राजनीतिक रणनीतिकार सन नेता बनल प्रशांत किशोर आइ काल्हि जन स्वराज यात्रा पर छथि आ ओ एहि क्रम में लगातार नीतीश तेजस्वी सरकार पर हमला कऽ रहला अछि। से एखन ओ टटका टटकी आरोप लगौलनि अछि जे राजद आ जदयू बिहारक गरीब जनताक पाइ लूटि रहल अछि। ओ एतऽ धरि कहलनि अछि जे हमरा सब बुझल अछि जे ई सब पाइ कतऽसँ अनै छथि, कारण हिनका सभक संग हम काज कऽ चुकल छी। एकर अतिरिक्त आओर की की कहलनि प्रशांत किशोर, सबटा कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में जन स्वराज यात्रा क्रम में मंगल दिन पूर्वी चंपारणक कल्याणपुर में मीडिया सबसँ गप करैत प्रशांत किशोर नीतीश आ तेजस्वी पर हमला बाजि देलनि। ओ कहलनि जे राजद आ जदयूक नेता जे बिहारक गरीब लोकक पाइ लूटि अपन काज चला रहल अछि, चार्टर प्लेन में बर्थडे मना रहल अछि, मीडिया ओकरा सबसँ कहियो किया नहि पूछैत अछि जे ओ लोकनि एतेक पाइ कतऽसँ अनै छथि। खैर, हमरा सब बुझल अछि जे ई सब पाइ कतऽसँ अनै छथि, कारण हम एहि पार्टी सभक संग काज कऽ चुकल छी। आगू ओ चेतौनी दैत कहलनि जे जँ हमर मुँह खुलि गेल तऽ ककरो धोती आ पैजामा नहि बचत। अगली बार जब आरजेडी या तेजस्वी यादव मिले तो उससे पूछिएगा कि आरजेडी का पैसा कहाँ से आता है जी। और बर्थडे मनाने के लिए चार्टर्ड प्लेन पर केक कैसे काटा जाता है। नीतीश कुमार से पूछिएगा कि उनकी पार्टी को चलाने के लिए खर्चा कहाँ से आता है। हमारे बनाए हुए तो दूसरे राज्य में व्यवस्थाएं हैं, वहाँ से हम पैसे ले रहे हैं। ये लोग तो इसी गरीब बिहार को लूट के खसोट के अपना काम चला रहे हैं। तो आप लोग पत्रकार होने के नाते कभी इतनी हिम्मत जुटाइए, उनसे भी पूछिए, हमसे जरूर पूछिए, हमसे तो रोज पूछिए, लेकिन उनसे भी पूछने का आपको काम करना चाहिए कि भाई कहाँ से तेजस्वी यादव आरजेडी के पास ये पूरा दल चलाने के लिए पैसा कहाँ से आता है, नीतीश कुमार के पास जदयू चलाने के लिए पैसा कहाँ से आता है। मेरा मुंह खुलवा दीजिएगा तो हमने तो उन लोगों का भी काम किया है, तो किसी का धोती और पैजामा नहीं बचेगा। इसलिए हम उनके विषय में नहीं कहना चाहते हैं, आप उनसे पूछ लीजिए। संगे ओ चैलेंज केलनि जे अगर किनको में दम छनि तऽ हमरा पकड़ि कऽ देखाबत, हमर सबटा काजक लेनदेन चेक सँ कयल जाइत अछि। एहि क्रम में जखन पत्रकार लोकनि प्रशांत किशोर सँ पुछलनि जे अहाँ एहि जनसुराज यात्राक लेल पाइ कतऽसँ अनै छी, तो ओ स्पष्ट कहलनि जे जतऽ हम सरकार बनबऽ में सहयोग केलहुँ अछि ओतऽसँ हमरा सहयोग भेट रहल अछि। अर्थात देशक 6टा राज्य में एहन सरकार छै जकरा चुनाव जीतऽ में हम मदद केने छी, से ओतऽसँ आब हमरा मदद भेट रहल अछि। बिहार में इसके लिए पैसा कहाँ से आ रहा है जी, आपकी बिल्कुल, सवाल जरूर बिल्कुल। आपको पूछना चाहिए। बिहार में पैसा वहाँ से आ रहा है जहाँ पर लोगों की सरकारें हैं जिनके बनने में हमने कंधा लगाया है। आज देश में 6 राज्यों में ऐसे लोगों की सरकार है जिनके सरकार में आने में हमने कंधा लगाया है। तो उन लोगों से मदद ले रहे हैं, वहाँ के लोगों से मदद ले रहे हैं, ताकि बिहार में एक ऐसी व्यवस्था बनाई जा सके जिसमें यहाँ के गलत लोगों से पैसा न लेना पड़े। जब मैं यहाँ गली गली घूम कर ये कह रहा हूँ कि गरीब से गरीब व्यक्ति भी अगर सही है तो उसको मैं मदद करूंगा, उसको चुनाव लड़ाऊंगा, और यहाँ के अगर अमीर लोगों से पैसा लेंगे, गलत लोगों से पैसा लेंगे तो ये वादा कैसे पूरा कर पाएंगे। सर, इसीलिए नहीं ले रहे हैं पैसा। अपने लोगन एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर जरूर विजिट करी। पूरा वीडियो देख देलिए ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।